हाय, हेलो, सलाम, नमस्ते। कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। Thank you. बस दर्शक बिन अखन अहाँ सब हाथ निकालि कऽ ताली मारि सकै छी। जा रहा एकटा बात, अखन दूटा चीजके बड़ चलती चल हैत, यानी किसान आदमी सबके, जे किसान आदमी है ओकरा सबके होते कि कोन खेतमे केना के धान रोपा जाए ने। ई सबके के पानि बीचमे पड़लै, किसान अपना चिंतामे छै। दोसर व्यक्ति कहली कि नेता सब तते ने बजट ओकरा देलकै भरकर, ओकरा बजटो नहि सठाबऽ सकलकै। आ नेपाल सरकार की केलकै? फेरो ओकरा बजट दऽ देलकै। सब प्रदेश प्रदेशके नगर पालिका, वार्डा, एकरा सबके केना बुझाइत हेतै अखुनता कि वास्तवमे हम सब खर्च नहि कर सकलियै, फेरो बजट टक के चलि एलै, फेरो चलि कतऽ खर्च करू, की करू, नहि करू? नहि कते आदमी तऽ नहि भेलै तऽ जेहो ने सेहोके देखा देखा कऽ पैसा चाहे निकालऽ पड़तै, ई सोचमे छै। अपना सबके प्रदेश सरकारके तऽ कते पैसा फ्रीज भऽ गेल, खर्चे नहि करऽ सकलकै ग। एक ई बात कहैत हेबै तऽ कनि कनि काल हँसी लगैत। तऽ मान जेबीमे पाइ रहतै आ खर्च नहि करऽ सकलकै तऽ ओ आदमी केना लगैत कि मूर्ख है? तोरा सबके मूर्ख बुझाइत हेतौ, मगर ओ होशियार रहे कि कईमे खर्च कयल जाय, कतऽ कयल जाय, ओ सब हिसाब नहि करऽ सकलकै। सीख रहल है, नया आदमी सीखे, पुरान भऽ जेतै तब खर्च करतै नहि। ई बात छै। एते बातचीत करते हम तोरा सबके एकटा रोचक एंड घोचक समाचार हम सब देखिए, ताहिके बाद हम आबि रहल छी। नमस्ते, नमस्कार, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। आ शुरुआत करे आइ के प्रसंग से। अपना सबके देश के, नेपाल देश के प्रधानमंत्री कहले, उ की केलखिन ग? तऽ अखनु काठमांडू के रिंग रोड सब में 3000 गाछ रोपे के योजना एलै ग। अखनु अपना सबके प्रधानमंत्री गाछ रोपे में व्यस्त कहलखिन। उ की केलखिन तऽ एकटा नाशपाती के गाछ रोपलखिन। ई समाचारमे एलै, मगर अपना सब कतबो गाछ रोपबै अहाँ सब तऽ ओ समाचारमे नहि आओत। मगर ई एकटा नाशपातीके रोपलकै गाछ, ओ समाचारमे एलै ग। आ ओ की कहलखिन ग, ओकर फोटो छै। अपना सबके देशके प्रधानमंत्री छथिन जी जी के पी शर्मा ओली जी, इएह छथिन हिनकर। ई कहलखिन ग, कुरो के छ भने बोट रोपेर मात्रै हुँदैन, यसलाई संरक्षण पनि गर्नुपर्छ। हामीले रोप्ने मात्रै गर्छौँ, संरक्षण हुँदैन, फेरि हुँदैन। त्यसैले के गर्नु पर्यो भने जसरी छोराछोरीहरूलाई हामीले पालन पोषण गर्छौँ, त्यसरी चाहिँ बोट बिरुवा पनि हामीले पालन पोषण गर्नुपर्छ। छोराछोरी जति माया गर्छौँ त्यति बोट बिरुवा माया गरे मात्र हाम्रो देश र हाम्रो देश पनि बन्छ नि, यो बोट बिरुवा पनि संरक्षण हुन्छ भन्ने कुरा मैले पढेँ। त्यसैले यसमा तपाईँहरू सम्पूर्णजनाले योमा साथ दिनुहोस् र मात्र यो बोट बिरुवा बच्नेछ। ई कहलखिन जे वास्तवमे जेना बेटा बेटीके पढ़बै छियै तऽ गाछ वृक्षके पढ़बऽ तऽ नहि पड़तै। ओ अपना सब नहि छै, खिबऽ पीबऽ मतलब पानि सानि दियौ, संरक्षण करियौ, ई चीज कहलखिन। दोसर समाचार काठमांडूके समाचार छै। एकटा युवा की करै छलै कि अपना खुशी होइके लागि, कते युवा खुशी होय लागि किछु किछु करते तऽ फिल्म देखऽ जाते तऽ गीत देखऽ जाते, मगर एकटा युवा, हुनकर फोटो छै युवाके, ई इएह युवा की केलकै? ओकरा दोसरे चीजमे मजा छलै। काँटी लऽ लऽ कऽ लड़की सबके घोचि घोचि कऽ भागि भगै छलै। ई तनाव काठमांडूमे एकदम आतंक भेलाके बादमे युवाके प्रहरी दिन राति कऽ कऽ पकड़लकै। पकड़ेलाके बादमे युवाके पुछलकै कि अहाँ एना किया करै छलियै? तऽ नहि लूटपाट नहि किछु, मगर सुइ भोगि कऽ अहाँ भागि जाइ छलियै, ई किया करै छलियै? तऽ युवा कहै छै, हमरा एना करै छलियै तऽ हमरा आनन्द अबै छल, मतलब खुशी लगै छल। काल्हि भने कहितौ जे कंठ कटै छलियै तब खुशी आयल, इहो कहि सकै छलहुँ, मगर ओ सुइया भोगि कऽ खुशी लै छलै। देखो केहन केहन एहि दुनिआँमे आदमी होइए, से बात हम सकै छी। अपना सबके नेपालके हीरोनी करिश्मा, करिश्मा जीके फोटो छै। ई करिश्मा हीरोनी छै, अपना नेपालके जमानाके, जमानाके नहि कह, ठीक टाइमके हीरोनी छै। ई की केलकै? पढ़ैबाजीमे पढ़ाइ छोड़ि कऽ हीरोनी दिसन चलि गेलै। तब जे अखनो ओकरा पढ़ाइके टाइम एंड हुअ लगलै तऽ पढ़ाइके याद एलै। ताहिके बादमे एस एल सी देलकै, एस एल सीमे बी प्लस से पास भेलै। पास भेलाके बादमे खूब खुशी भऽ कऽ कहै छै, आब हम मेजरमेंट पढ़बै। एहि बात सुनलाके बादमे महगा महगा कैंपस सब चाहै छै हमरा कैंपसमे पढ़ै, तऽ हमरा कैंपसमे पढ़ै। कैंपसवलाके टीचर इच्छा होइत जे हीरोइनके पढ़ैती नहि तऽ आनन्दी होइत। मगर ओ ई बात कहलकै, करिश्मा हीरोइनी कहलकै जे हम ऑफर प्राइवेट कैंपस सबके नहि दिअ सकै छी, दोसर आदमी पास होइ तऽ पाइ लेब फ्रीमे। जी ओ कहलखिन जे हमरा प्राइवेट टीचरके कैंसिल कऽ कऽ सरकारी इसकुलमे पढ़बैत सरकारी इसकुलके टीचर केना बुझाइत हेतै जे अहाँ सब बुझि गेल हेबै, खुशी आयब कि हीरोइनीके पढ़बऽ पायब, से कहि कऽ कहलखिन। कहलाके बादमे एखन सरकारी इसकुलके टीचर सब खुशी हेतै, ई बात छै। दोसर समाचार छै कि नेकपाके सांसद महिला एकटा ओहो एग्जाम देलाके बादमे आब ओ बी प्लस से पास भेलखिन। अब तऽ अपना सबके आब सीधा 2 नंबर प्रदेश के समाचार अपने सब सुनाबै छी। 2 नंबर प्रदेश में अखनु फॉरम आ राजपा दुनू पार्टी आब एकीकरण हेतै कहि कऽ फेरो एकरा सबके वार्ता बैठलै ग, बैठला वार्ता मतलब बातचीत भेलै, फेरो हटि जाइ छै, फेरो बैठ जाइ छै। ई समाचार अपने सबके भेल। एते समाचार के बाद हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छी। हँसते नमस्कार। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। स्वागत कली संपूर्ण दर्शक महानुभाव सबके। एकटा बात अहाँ सबके कहऽ चाहै छी जे देश विदेश से अपना सबके युवा नेपाल के बहुत जा रहल छै, हुनका सबके एकटा समस्या, हमसब विदेश में गेल छलहुँ तऽ एकटा एकटा समस्या आयल, ओ समस्या कि से कुंडी कहि कऽ एकटा अपना आरके पैसा जो नेपाल पठबल जाइ छै ओहिमे एकटा ठेकेदार ठग होइ छै। की सब होइए हमसब ओ समस्या अपने सबके देखाबि रहल छी कि विदेशमे जलाके बाद पैसामे केना ठकाइ, से सब देखिन एहि झलकमे। केना दोस्त केना घरे उरे जाइके है कि नहि? अभी न जबू घरे, कतहे निमन लगे, कतऽ जा झूठो के घर कमाई धमाई बने तकर मतलब बढ़िया कमाई धमाई अभी तो बैंक कार्ड धर के 3000 रुपया निकालले छी, अभी देके बाकी है। तऽ एना करबै तऽ घरे के जेबै। कते घरे कथी करे जा, आ ये सब चीज मिलते है, बस जो कमाई छी या खर्च करी। 3000 रुपया ओहि दिन निकालले रही बैंक कार्ड धऽ के। हाँ। आ बस जो फेनु तीन दू एक डेढ़ हजार के काम रहलै, आ बस जो देबे न करै छै, केतनो कहै छै दे, एगो साथी के कहली 1500 रुपया दे हमरा निकालि के, हम तोरा दे देबू। आब बाते न बुझै छौ, कथी करी। एना कऽ कऽ तऽ नहि ने भेलै, आब केनो बचाबऽ पड़तै, अपन देश घुमि कऽ जाय पड़तै कि केना। यही मौज स्मूथ करबै तऽ होतै। एक बात कहियो रे, घरे तऽ जेबे करबी, मुदा जे अइयो के जे माहौल है, अइयो तऽ माहौल देख कऽ छोड़ल नहि जाइ ने। मन तऽ करैया तहिये रहि जैती सब दिन, झूठो के घरे ताकि कथी टेंशन हो। ओहि माय बाबू चिचियाइत रहै छै, कहै छै जे बोलू 6 महीना भऽ गेल, बोलू एको रुपया न पठैले है, बाप घर से पठैये। केना बात करै छी दोस्त भाइ, हमरो मन नहि करे घरे जाइके, की बात अइयो रोकब की केना? भाइ बैसू भैया, देखल जेतै। देखलियै फेर ओ छौरी फोन कर देलकै। ओ भाइ अहीमे अहाँ सब लागल रहै छी हटोबर, तब तऽ घरे पैसा वैसा नहि पठबै छी। हाँ हेलो, ए हो छोड़ बैंक कार्ड तिमी दिन्छु तिमीलाई बैंक कार्ड, यो यसमा छोड्ने कुरा के छ यार? ल्याङ ल्याङ नबढी गर्न यार, म घरमा पठाएको अरे तिम्रो तिमी जे भन्छु म दिन्छु तिमीलाई बैंक कार्ड। हाँ हो कुरा बुझ न यार, आमा बुवा गाउँ धेरै कराएर 6 महिनादेखि 1 रुपियाँ पनि दियो। तामिलको पनि त्यो दिन त्यो 1200 लिएछु, त्यो अहिलेसम्म दिएको छैन, 3-4 चोटि फोन गरेछ त्यसले। म दिन्छु नि गिफ्ट। हेलो हेलो, हाँ ए बौआ सुति रहलै? अहाँ खाना साना खा लेलियै? ए तखन नहि वीडियो कॉल केली, काममे छलियै, आब ड्यूटी तऽ बुझबे करै छी ने। हँ ओवर टाइम 2 घण्टा देलकै, 2 घण्टा ओवर टाइम भऽ गेलै। कथी? ए हँ आब बुझियौ पहिने तऽ 1 बरिस तऽ कमाइ धमाइ तऽ नहिए भेल, आब ई 2 महीनासँ आब ओवर टाइम दिअ लगलै कम्पनी, आब कनि ठीक भेलै। आब ऋण लऽ कऽ आयल छी तऽ आब तऽ देबै पैसा, दिअ पैसा। हँ हँ बुझलियै बात, हम कहियो ने दऽ देतै, आब कथी करबै? आ बाबूके नहि कहलियै? ठीक है, आब देखो ने भाई सैलरी छूटे है आ पठा दै छी। आ देखियौ ने, बैंकोमे आब नहि हेतै, हम ककरो होतै, हम ककरो दिया, देखियौ ने, हम पठा दै छी, पठा दै छी एहि महीनामे छुटतै। हँ, 1 तारीखके भऽ जेतै, होतै। आरो सब ए, केना हम ए केना बात करै छी, हमरा दोसरपर ध्यान केना जेतै? ओहि अहाँके बुझाइए हम कमाइ लए आयल छी कि इएह इएह चीज करऽ आयल छी? आँय, ध्यानसँ केना बात होइ छै? हमरा तऽ खाली अहीँके याद अबैत रहै। हँ, ल ल, होतै, ल कनि खा लेब, हम रूममे जाइ छी ने, तब अहाँ जरे बात करै छी। ल तऽ होतै। हो, कनि कनि एनी सुनू ने, कहलियै अगर हमरा पाइ पठबैके बुझलह, पाइ पठबैके है, मगर रेट सब केना एखन चले है? देख, I am से पठेब तऽ कमे रेट ह। हुंडी से पठेब मतलब 1 रुपया बेसी हो। हुंडी? हाँ, मतलब तू पैसा देब, हम तोरा नेपाल में एक 2 घंटा 3 घंटा बाद में नंबर निकालब, पैसा दे देब। तेना पठेतै रेट बेसी? हाँ। कतऽ केना करऽ पड़तै, की करऽ पड़तै? हम अपन साथीके फोन करै छियै। फोन कऽ ओकरा कहि दै छियै। हाँ, नंबर नंबर दऽ, अथी पैसा दह आ नंबर दऽ दै छियै, अथी फोन दऽ कऽ दै छियै, आ नंबर देतऽ आ तब तोरा नंबर दऽ देतौ। हाँ, कनि कनि कनि। ले, हम फोन कऽ दै छियै। हुंडी से पठेबै तऽ जल्दी जेतै आ 1 जल्दी रुपया बेसी देतै। बेसी होतै। तोरा अयला तऽ बुझाइ बेसी दिन भऽ गेलै। नहि भेलै तऽ 1 साल भेलै। ए देख, हम नया नया एलियै, हमरा घर नेपालेमे है। नेपालेमे? हाँ, जनकपुर से एकता एकता गाँव जे है, ओहिया रहै छी। पहिले बारी पाइ पठबै छी, पहिल बारी। चुप हो, हम हेलो। हाँ, हुंडी के रेट कते है? एगो नया आदमी छै, कहै छै पैसा पठेबै हुंडीमे, क्या रुपया? कते रुपया कहलकै? 27.50। 27.50 कहबै, 27.50। ओ ठीक है, क्या घंटा में नंबर निकल जेतऽ? हमर नंबर दऽ दह, एकरा नंबर दऽ दह। हाँ, नंबर नंबर दऽ दह, नंबर नंबर लेबऽ के न? हाँ, पैसा डाले के है। हमर नंबर एकरा दऽ दह, बुझलह? आ एकरा बोला दे। हमर नंबर भऽ गेल। लबका सिम ले ले, बुझलह? लबका सिम एलियै तऽ ई हमर साथी सब देलकै। ई नंबर कहि दह, ई नंबर। 0 16 हाँ, 3 72 3 72 4 5 4 5 6 2 2। कथी मैसेज करबऽ? नहीं, हाँ, 3 घंटा में निकले नंबर नहीं। हाँ, नंबर नहीं निकलता नंबर। हाँ ठीक है, कोनो बात नहीं, हम होते होते होते। होते तऽ कहिया फोन करबै? हाँ, या, हाँ, नंबर औतऽ, फोन मैसेज कऽ दिले, नंबर नंबर में अथी मैसेज कऽ दिअ, आ फोन केला कह। ठीक है, होते, ल तऽ। ल तऽ, ल। ल तऽ। औते, ओ औते या? हाँ, औते। अही रे बा। ल तऽ ल, हम एहि रहै छियै, औते तऽ फोन कऽ देला। होते होते। हेलो, कतऽ छी अहाँ? अहाँ कहै छलियै पैसा पठेबै तऽ से लिअ कि नहि? हाँ तऽ लिअ, हमरा जल्दी जाइके है कनि ओहि जगहमे, ओहि चौरीमे अबैए, कथी कहै रोड साइडमे ओहिए छी हम। आ तकर बाद हम ओहिसँ जाइ छी बैंक दिसन, अहाँके पैसा लगा दै छी। हाँ। कते रुपया पठेबै? अइया के पैसा आया के बगल 750 से आइ पहले बार छुटलियै। आब हमरा कथी करऽ पड़तै, केना बुझतै हमरा घरे पाइ चलि गेलै से? हम अखन लऽ जाइ छी अहाँके पैसा। हम लगा देब। 2 घंटा के बाद में अहाँके फोन कऽ कऽ नंबर दऽ देब। नंबर दऽ देबै, तब ओ नंबर अहाँ घरमे दऽ देबै। घर देबै। आ बैंक में जेतै। कोन बैंक में? कोन बैंक में अहाँ पैसा लेबै? हमरा घर के साइड वाला ओ कोन छिमे की छिमे की कहैत रहै, से में पठा। भऽ जेतै, कोनो बात नहि। ये मलेशिया में 10 साल से इएह काम करै छै। ए, आब तऽ पैसा के टेंशन नहीं है। हम जाइ छी, पैसा लगा देबै। आ 2 घंटा के बाद में अहाँके हम नंबर तखन देलियै ने, ओहि नंबर में अहाँके हम मैसेज कऽ देबै। ई नंबर, तब ओ नंबर दऽ देबै तऽ पाइ निकलि जेतै। हाँ, पाइ निकलि जेतै, नंबरे पर चलै है पैसा नहि। आ नंबरे। कते कते रुपया चलि जेतै फेरो? 750 रुपया। एते रुपया हमरा नेपाल में हाँ, पाइ चलि जेतै। जेतै, चलि जेतै। ए। पैसा के कोनो टेंशन नहीं है। आब हमर पाइ चलि गेलै। हाँ, पाइ चलि गेलै। 2 घंटा के बाद में हम फोन कऽ करब, कऽ देब। नंबर दऽ देब अहाँके। होत। टेंशन नहीं लेब कोनो। होत। कुछो हेतै तऽ हमरा फोन करब। होते तऽ अहाँके हेतै ने? लिअ, ठीक। पाइ तऽ आब लऽ लेलियै, आब कोन बैंक में जेतै पाइ से तऽ आब पछाड़ी जम। आब जाइ छियै मोबाइल स्विच ऑफ कऽ कऽ सुतै लए। कथी कथी भेल की? हँ बैंकमे छियै। हँ हँ, कथी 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 कहै छै? नम्बर नहि मिले है। है निम्मन से देखबियै ने। हँ हँ हँ, 2, हँ 4, 3, हँ 7, 5, 2, हँ 0। ठीक है, इएह नंबर तऽ हम राइते से अहाँके तऽ 4 बजे पठा देली, तऽ पाइ नहि निकले है। कथी गलती कहे? थम रुको, हम एक रति एक रति एक रति अर्जन के थम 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 थम, रुको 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 यार, हमर ड्यूटी छूटते एकरा अब कोई देखो, ड्यूटी में हमरा नहीं निकाले। हेलो हेलो, स्विच ऑफ। हेलो, साला फोन नहीं लगे है। एनी सुनो, ओकरा अखन फोने लगे, बुझलियै? कनी खालमे हम अखन ड्यूटीमे छी, ड्यूटीमे से निकलै छी, ओकरा फोन करै छियै आ साँझमे हम देखै छी घरे जाउ। हँ तऽ बौआ लगे केना चलेलियै बैंकमे, बौआ लगे आयल छी सामान सबके। तऽ बौआ हमरा ड्यूटीमे से बौआ सब लगे आयल छै, तऽ घरके पैसा सब तिरके जाउ। होत होत, हम ड्यूटीमे ड्यूटीमे छी, ड्यूटीमे। अरे साला, फिर सार मधेसिया मधेसिया के मलेशिया में ठेक लेलकै। हमरा मालूम चले भैया की आय से नहीं रे, ई हुंडी में जमाना से चुतियागिरी चले। हमरा कोन मालूम हुंडी फुंडी, हमरा कहलकै से जल्दी चल जाए, तऽ जल्दी के चक्कर में लेट भऽ गेलै। आब केना हेतै बौआ? आब तू केना हमरा पाइ हेतै से जोगाड़ लगा दे। देखा भैया, हाँ, मलेशिया में 10 साल से रहे छियै, हाँ, एको कट्ठा घरारी नहीं किन लिया। ए तो ये कहे के मतलब पैसा हम नहीं कमेलिए, कने छुच्छे। कमे? हाँ, छुच्छे आदमी कमेने छियै। से तऽ बुझाइ। हाँ, जै एरिया में हम छियै, हाँ, कोनो कुत्ता नहीं अभी हुई। ए डेंजर छै ने, कुत्ता से डेंजर छै ये। बात बुझल? हाँ। तोरा लगे छै तऽ उ पैसा बुड़ि जेतऽ। हाँ। हमरा मालूम है। हाँ। ई हमर केकर पूरी तऽ जान ने राति में नींद नहि भेल के सुतायल गने, 1 महीना के तलब छलै। देख, हाँ। तोरा नहीं मालूम है तऽ, मगर हमरा मालूम है। हाँ। ई धंधा के करी। हाँ। आ ओकरा हम यूं हाँ, जइया चाहियो, जतऽ से चाहियो तहिया से कटवा देबी। ओहि आदमी कमेने छियै ने। ए हम फोन केलिए, हाँ, तामिल आ गाड़ी पछाड़ी करैत रहे। ए तामिल दोस्ती है तऽ गर्दन कट्टा से दोस्ती है। ए, हमरा 24 घंटा धंधा होते हुए ए, तोरा अखन हम समस्या समाधान कर दिया। आ ई ठका ठकी बेसी दिन से राति होइ छलै आरो। अरे धंधा सब दिन से चले, मगर समस्या कथी है? हाँ। दोसर कोई से बेसी तोरा अपने आदमी ठेक लेत। ए, उचरा कहलकै हम नेपाल मधेसिया बजले है की, हाँ, तऽ कहलकै से आना आ आ, एकरा बेसी है, तऽ जकर में नंबर फोन अल्टर नंबर दऽ देलकै, गलती नंबर मिलबे नहि करे। हाँ, पैसा नहीं निकले थे। हाँ, वो कहियो निकलबो नहीं करता। पैसा आही पार से लिए पड़ता। हाँ। पैसा वही पार टपले नहीं है। ए तो वही तोरा कनिया बुते पैसा निकलता। हाँ, 2 दिन बौआ लग लग गेलै आ ओबे घुमि कऽ पाइ नहि निकलै। हम तोरा एहि पार से पैसा निकालि दै छी, एहि पार से। तू के तू अखन देख, हम तोरा पहिले अखन तोरा हम देखा दै छी ई ई होय है कथी। हाँ। से तोरा हम अखन अखन के अखन देखा दै छी। 2 सेकंड रुक तू। You माना sekarang I mau jumpa you cepat sikit cepat cepat ya। हाँ हाँ। या या। एहि माने कथी भऽ गेलै? cepat cepat। कथी कथी कहलक? कथी कहलक? तू ई मलाइ है, तू नहीं बुझबह। हाँ। वो हमरा सबके हिसाब किताब है। तोरा हम तू के तू हाँ, 10 मिनट से 15 मिनट में हाँ। वो कोनो बिल्ली में उछा घुसिया लेता ने, तू के तू अइयौ। ए हमरा कदा नहीं एले तो ओहि बिल्लीवे में कटवा देबे हम। हाँ। बात नहीं बुझला? तोहर जे पैसा है, कते पैसा देने छलौ? हम 750 रुपया। 750? अइया अइया अइया। अतः के 750 रुपया। 700। तो वो तो 20,000 से ऊपरे भऽ गेल। हाँ। लो, 20,000 से ऊपरे भऽ गेल। तू टेंशन नहीं ला। हाँ। हम तू के तू अभी हिसाब किताब मिलबै छै। तू के तू अखन चलि औतै। कमाए बाजी में नहीं कमाए दोसर के पाइ। जगह पर हम फोन करै छियै, तू क्या टेंशन लै छौ? कुल भऽ कऽ रह, अइया तू बैठल रह, 10 मिनट में ढोबा होता, बुझल ने? Ya ya nanti I jumpa dia I kasih money. Kok gordone kayak di Malaysia. Ya bos, oke bos, oke oke. Nanti I jumpa, I semua money kasih dia. Ya. Oke oke. So Malaysia में आयल छी हम जान बचबै लागी कमाइ त या okay okay boss sorry boss sorry nanti I money kasih dia semua ya. एकटा बात कहता, तोरा मालूम हो भाई तू केकरा हाथ लगौने छलियै, केकरा ठकेला चाली से दिमाग हो तोरा पहिले? देख तू ओते जे जोर जोर से जे बजै छै आ तामिल सबके जे नंबर देलक आ हमर फोन पर फोन करके जाने से मारि दै मलेशिया। अखन तऽ हम तामिले कहलियो, एहिके बाद हम केकरा केकरा कहबै ने से तोरा मालूम नहीं। तोरा मालूम हो कि नहीं रे? 15 बरस से हम रहै छी हैं, हमरा मलय नहीं चिन्है कि तामिल नहीं चिन्है हैं। जब तोरा एतेक मालूम हो तो सब घर छोड़ि कऽ आ तोरा हमरे घरमे सैन खोलैके तोरा टाइम भेटलो हैं, ओ तऽ तोहर जान बचि गेलौ हँ। नहि तऽ एक बेर आओर जब हम तोहराके फोन मारै छियै तऽ तू सता भऽ जैता आ तू तोरा बुझा तू घुरि कऽ जैता रे मलेशियाके मलेशियेमे रहि जैता आ कहूँ जे जेबो करिता तऽ चलि कऽ नहि बक्सामे सुति कऽ जैता, बुझला? तू ओते जे परेशान छ तू हमरा कह न, हम मिला दै छी पैसा। तोहर के लगतौ से के हस तोहर? के है हमर रे? हमर मौसा घर लग है, मौसा हमरा सीधे फोन केलकै जे एना एना समस्या भऽ गेलै। मौसाके हम डायरेक्टे कहलियै कि 15 वर्ष से हैं हम तोरा मंगनीमे मलेशिया नहि रहै छी, हम आइ तोर 1 कट्ठा जमीन नहि किनलियै, कैला सब पैसा ये खत्म भए गेलै हैं। 1 कट्ठा जमीन नहि किनलियै, एहि बेरके बिहारमे घर उड़ि गेलै, खपरासँ घर चुए है, सब खपरा फूटि गेलै, 1 रुपैआ नहि पठौलियै। ढौआ पूरे हम एतऽ खर्चा केने छी, आदमी कमेने छी आ तू ओकरे जरे न्यू खोजि लेलियै। ठीके हम बेसी लफड़ा ठीके ठाके नहि जनै छियै। पैसा निकाल, पैसा निकाल सीधा। ठीक है, हम पैसा दऽ दै छियै ने। आ ई जते जे फोन सोन जे करे है सबके बंद करा। उ हम मिल लेबै, हम उ सगते फोन सोन कऽ हम पूरे मिला लेबै। पैसा हम अखने दऽ दै छियै, हमरा लफड़ा नहि चाही। हम पैसा अखने हम दऽ दै छियै। हम तोरा अपने में कचरम बद नहि करै छियौ, अपने हुंडी के हम कामे छोड़ि दै छियै। हम हुंडी तोरा हुंडी के चक्कर में तोरा हम हुंड बना देतौ, की हेतै से तू मालूम। हम ऐसे आब कामे छोड़ि आइ दिन से फेर धंधा नहि होके चाही तऽ कोनो मंत्री तंत्री नेपाल के सोर्स नहि लगतौ। ई मलेशिया है, बस चट तऽ चट, कोनो सोर्स नहीं काम करतौ। नहीं हेतै कोई बात नहीं, ठीक है निकल निकल आराम से तू। कहल के चलि अयला। हाँ देख यार तोरा जे पैसा चलेगा ने तू के तू गेन के आनि देलियै, बात नहीं बुझल? एक पैसा के हेरा फेर नहीं। एकटा बात याद रखियो, ई हुंडा हुंडी के चक्कर में नहीं पड़ियो। तू हमरा मौसा गाँव के था ने तो मौसा बराबर था, तोरा हम ओते इज्जत करबै। 15 वर्ष से मात्रे अलबंगियर जगह काम करै छी, सीधे कचरम बज के काम करै छी, तो तू डरै है नहीं। जखन जरूरी पड़लै तू के तू ऐसे हजारों आदमी के समायर कम पठौलिए आ तोरा हम बिगाड़ अब हुंडी सुंडी के चक्कर में पड़ना, हुंडा हुंडी कोनो के चक्कर में पड़ियो। ई कहते बैंक के वाला ई चीनी सीधे बैंक में बात बुझै छै ने। हां की केना छै बैंक में आ ई ई एकरा दे जाइ छै ओकरा दने ने बेसी जरूरी पड़ल हम सीधे फोन करियो। होत बात बुझल ने? हुंडा हुंडी कुछ के चक्कर में नहीं पड़ियो। निकल लेता एक बेर सीधे फोन करियो हमरा, बेसी दिमाग के लगाबियो। होत हाथ बर्तन दिमाग लगबैत रहै छै। आ चल ओए चल पड़तै बुझाइ। झलक के बाद फेर कार्यक्रम अपने से स्वागत है। ई एकटा जनचेतना कार्यक्रम जका अपने से हम देखल कि वास्तव में अहाँ सब जे विदेश जाइ छी तऽ पैसा पठेबाजीमे अपना तरीका से अपना जे बैंक से पैसा पठबै काज करू, एहन दलाल सबके देबै तऽ इहे समस्या आबि सकैए जी। ताहि दुआरे अपने सबके ई झलक देखौने छै। एते बातचीत करते करते हमरा जायके समय सेहो भऽ गेलै, मगर अपना सब जे छी नहि तऽ हँसी खुशी रहू कहैत हम प्रदीप अपने सबसे विदा हस्त।